आँय केहन बेट कुट्टी के बेटी यार भऽ गेलै गाय हमरा घर के बात पूरे गाँव ने बिना जाइ है सब हमरा कहैया हम सह के मारिया या कुछो करिया तोरा ओहिसँ मतलब है जाइ छै मौगी के किछु छोड़बै नहि हम कतऽ गेलै गाय हाँ माय कथी भेलै कथी भेलै या हमरा घर में कते तेल पड़े है कते फोरन पड़े है दुनिया लोग के केना पता है गाय हे माय हम नहीं कहने छी हम तऽ यहाँ के संस्कारी पुतहु छी भोला भाला हम केना कहि देबै आँय आ, हमरा लगैली लड़ऽ लागी अहाँके विश्वास होई लड़ला नहीं एलियै हुआ परसुकी राति ने बुढ़वा रहे बदमाशी केने ओकरा हम मारलियै आ तो देखला हम कहले कतौ नहीं बजिया आ से दुनिया के बेट कुटी के बेटिया कहे केना बुढ़वा के मारलियै ये केना बुढ़वा के मारलियै ये? माया ओहि धोची सबके यहाँ से मेल नहीं है नहीं अपना दुनू के तऽ खूब मेल है तऽ केना कऽ के अपना दुनू के अलग करे से सोची है बेटकुट्टी धुक्का बेटी सब। फरका लागल रहैया हमरा घर में घर के बात घर में कहे घर कैला लोक बनबै है जे सबटा बात अपन कुछ कुछ बात रहे लोग के मन में रखने रहल दोसर नहीं जाने आ से सब दिन और धुक्का फरका लाग के हमरा घर में नहीं। सुनैत रहत लेकिन देवारो के कान होई है कोई होती सुन लेने खबरदार कोनो बात से घर के बाहर गेल तऽ चीर के सुखल धऽ हे देब। कथी के हल्ला होय है कथी भेलैया कुछो अपना घर में करबै तऽ परसू के राति ने जे पिटने रही हम अहाँके से बात पूरे टोल में सबके बुझल है हमरा लोग सब कहैया आ नहीं मना केने रही नहीं मार नहीं मार त तू जबरदस्ती मार देला त फेर लौ ने है तऽ घर में के ने ककरा मारे है पीटे है अहाँ नहीं हमरा मारे छियै आ छी के हम से माय से पीट आई खा ली छी उनटा ले हे हम तोरा- पीट देती भऽ गेलै वो बात सब नहीं कहके छोड़ू गांव में ओनाहिते हल्ला होइत रहे बुझलियै ने हल्ला होइ है हमरा घर के बात जम्मे बेट खौकी और के पता है आ दोसर घर में कहाँ धोखा लागल जाइ छै कहाँ फड़का लागल जाइ छै देखी एक कोई के पता चल जाए तो एक कान से एक कान एक कान से एक कान पूरा गांव में भरे हाँ तो हम सुन लेते कान खोल के हमरा घर के बारे में कोई उड़ेतै तकरा भला नहीं होतै जाके टांग पर टांग धकाओ दारि देबै हम देखू जहिया बुझब ने तहिया अपन झगड़ा करब कथी मुँह तक जा जाना घास कर ले हाँ जो दम से घास के नहीं जा। हम केला रहब हम तऽ जेबे करब हमरा एक गो शंका छला यार कुछो नहीं छला हमरा टोला में जते है सिक्याही वाली यार जमे जा केना बुढ़वा के मारल केना मारल कनि तरकारी में कनि अथी खराबी कहि देलक तैला मारल एहन एहन बात सब हमरा घर के तऽ इहे जाइए बहरा सबटा बात केना लोक के पता भऽ जाय अहाँके पिटाई के बारे में बाप बेटी के के केहन आदमी छियै आय तू घर वाली भऽ के घर वाला के पिटलियै आय गाँव में कतौ जाइ छियै तऽ सब कोई कहे केना घर वाली हाथे पिटाई खा लेलियै सब आदमी जिस कहबै हमरा लाज नहि लगे हाँ तऽ वहे बात वहे बात लाज वाला बात है तऽ कैला बजले हमरा शंका तऽ पुतहुआ बजाइया तो पुतहु पर जाओ तो पुतहु के सामने में घर वाला के बेइज्जती कर छै कथी माया नहीं आबे हाउ ओहन कुकुर चाल कला रखने छै जे माया हमरा लागत हमर जब छोड़ देलु तभी हमर जब मूड गरमैतो ने तो साइड तोरो ने छोड़तियो ठीक है अखनी शांत रह हमरा अखन मूड गरमाय के बाकी कनि पत्ता लागि जाओ जे हमरा घर के बात अहाँ तऽ नहि कहलियै केकरो जाकऽ हम आउ तऽ जाके कहियो गा ना बात कहै छै तऽ लपकि के उठै हम अपने पिटाई खइए हम अपने गांव में जाके कहिए देख रहो हमर घर वाली पिटलक देखो ना भौजी हमर घर वाली पिटलक है नहि कहऽ के मतलब जे हम तऽ कहबे नहि करबै मारि कऽ पुतहुआ बजबे नहि करतै ओकरा डटने छियै पता केना लगलै भऽ सकै खैनी बीड़ी खाइत कतहु बाजि देने होबै उहे डंका पीट देने होतै खैली बीड़ी हम कदाइ खैली बीड़ी खेले भाग जाओ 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 हे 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 देखी त देखी त केना घुसा देलकी बकरी के खेत में आ घुसा दियो टांग नि तोड़ देली बकरी के त फेर कहेला बाप रे कते हल्ला करै छी ये देखे नै छी केना डिठदानी बकरी के आँखि के सोझा में खेत में हुलबै है ये चुमकी हां आ यहाँ घरे कथी बनल ग खाना में ये तरकारी नहीं बनलै दालि भात आलू के भुजिया बनलै बाप रे बा मारे यहाँ सब दालि भात भुजिया खाइ छियै ये की कहू दीदी ये हे आइ फेर हमरा बुढ़बा बुढ़िया के खूब झगड़ा भेलै ये हे ओहि दिन में हम जे कहली पायल किन दियला ने तऽ खूब मार दंगा भेलै खूब जमानी तऽ अकेले हमरा कहिया सुनबै छी अपनो सबके सुनाउ ने ये रसीली ये अबियो नयन हर देखियौ ने धीम के घर के राति कथी भेलैया हाँ ये गाँव घर के नया नया ताजा खबर अहाँ सबके कहै छी अहाँ सब कथी भेलै कहू कथी सब बतियाइ छी अहाँ सब ये एकटा यही तऽ छियै से हमरा सबके खबर दैत रहै छी अपना घर के कथी भेल हाँ हे खूब मारपीट भेलै आ भोरे भोरे खूब गड़ी गेल के आइ ये ये यहाँ घर एक रति कोई झकबो करे हब त यहाँ के सस मारे गारे पड़ी हब। हाँ एकरा घर के अलगे रमा कटोरा है। ये एकटा बात कहूँ? कहू ना। ये यहाँ अहाँ सास के जे एक रति कहि देलियै ओहि मार पीट दिया से यहाँ बुढ़बा के कैला पीट लियै से मारे के गरियल के हमरा। आ ये दीदी यही छली कहने? हाँ हमी पूछ देलियै ये। ये कैला एना कहि दै छियै आगि मे आ जाइ छै तेजा पर ढार खूब गरियल के हमरा तऽ नौ गधिया के बात कहलक। केना रहै छियै भौजी ओहन घर में? हम तऽ बात नहीं करती, भागि जेती घर छोड़ के। अब की करी, बियाह शादी थोड़बाई तऽ फिर तऽ होय वाला है से भागि जाओ। दूर यहाँ के सौसे हवा एक नंबर के मार खराब है के। हाँ या कतऽ गेला है? कहाँ है अपना खेत में? कतौ नहीं है। ए कनिया काके हाँ बौ केकरा हल्ला करै छै? ए देखी ना अपना खेत में छोड़ के कतऽ है चलि गेल मौगी घास करला। कतौ नहीं देखै छियै रा। देखी न चोरिये में होतौ कतौ घास होतौ करैत। अच्छा ठीक है, तो यानी कथी करै छी? भैंसी चरबै छी। ये भैंसी चरै है? हाँ बढ़िया हो चरो। जरूरी कि अपने खेत में घास करतै जेनी घास नहीं तऽ कहलियै जे कनिका यार सपा काटि लेतै माटि चढ़ेतै फेर बुढ़बा तऽ घासे झपा जेतै। तऽ बात नहीं बुझै है, अपन खेत तीत लगै है। तो वो भी घास कर अपने अभी छै रखवारी कर। चल गेल दूर पानी पड़ली न सब माइटे उखड़ी उधर हाथ लेले दू उखाड़ ली। हम ओहने कर ली छियै छोड़। या कनिया कनिया छ है कते नीक नीक घास से मन करे हम चढ़ लीती। कते नीक दुई बुझे। ये काकी सुना ता हमर पुतौआ के देखला है? नहीं हाँ ये देखलियै या। कतऽ गेलै? ये तऽ या ने पहिने एकटा बात कहै छी अहाँ के। कथी कहै छै? आ ये काकी हाँ आ ये केना नये साड़ी यहाँ घर में गाड़ देलियै ये? कथी आगे के कहलका? My गे के कहलका से पहिले कहू ना लबरी तऽ करे लबर लबर कर से कहि दै छियै। आ ये काकी बाबू तऽ कते नीक प्रेम से होतै आनि देने साड़ी यहाँ केना गाड़ देलियै ये? हाँ तोरे मतार के दियाला रहियै रखने नहीं अलौ तऽ गाड़ि देलियै। के कहलको ई बात से पहिले कहता? ओहू दिना तो हमर तो ही हमरा कहले। आ ये काकी जे सुनै छी से कहै छी। के बजला? यही के पुतौ कहलक ये हमरा सबके। तैया घर के भेदिया लंका डा ये भैया कटी के बेटी पूरे घर के बात अबैया बाध में घास नहीं करैया चौखरी जमाबैया या मर्दाबा है जे चारि गो मर्द आदमी लगमे बात बजले ताकि। आ ये काकी आ कहिए देलकी तऽ कोन बड़का भारी बात भऽ गेली है? बात भऽ गेलै देखियौ ने की होइ है से। एकरा बड़ हम सेत कऽ रखै छियै तैयो ई आबि कऽ बाहर आबि कऽ बे बे गे गे करैया। काकी नहीं कुछ कहबै गे my गे जे ओ ढिमकी आबि आबि के अपना घर के बात कहै छली बुढ़िया तऽ मारे मारती ओकरा। नहीं पता लगत चुपे चाप अपना सब रहि जाओ ओकर पुतौ पुछतै नहि तऽ कभी नहीं कहलियै। घास गै कतऽ गेलै तो? हाँ my घास तो कटै इहे खेती करऽ चलै छै गै। कोन खेती यै? पूरे टोलबैया के कह जाइ छी से हम ही एना करै छियै। आँय तो छोड़ कहि के तोरा मार लगता कहै छलियै वा केकरो ने कही केकरो ने कही तऽ मुँह ने बज्जर गिरा लेले बज्जर गिरा लेले। ये ना काका बालू देवालो के कान होइ है my यै तऽ लेना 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 केकरा कान होइ है? अब बुढ़वा जे पीठ पर जे उठै है से तोरा मतलब कथी है ओहि बात? आँय या बच्चा घास करला के चौखरी करला मारबा मुहे मुहे मारबो हम अखिन के। कनका कहिए देली तऽ कथी कैला तो कहबी कैला कहबी ओना का सुगा में ना जाके पढ़ा देने रहिए जे घर के बात कतौ नहीं कह के होइ है। सारी गारलिए हमसब बुढ़बो के नहीं पता है तोरा केना पता भऽ गेल? ताई तऽ कहली ओहि दिन मे अकेला कहली हमरा। कहि दैया गो दस गरुआ रही कहलिए पेट में कते दिन राखू पुतहुआ के कहि दै छी। कान कहे चुप अहाँ सब ने बाजे जाइ जाओ। कथी भेलै? सबटा पूछ पूछ के खोद के बात लऽ लै छियै पूरे गाँव में बवंडर कऽ दै छियै। अरे काकी कहिए देलकी तऽ कथी भऽ गेली? तऽ कैला कहि देलक तऽ अहाँ पेट में रखतियै ना? अहाँ कैला पूरे गाँव में कहि दै छियै? गे my गे कहाँ केकरो कहलियै ये मात्र ओकरा तऽ रसीली के मात्र पता है। हाँ तऽ अहाँ ककरा कहलियै? कहाँ केकरो कहलियै एगो खाली फूलो दीदी के कहलियै नी। तऽ वएह भेलै ना एगो का कहि देता पूरे गाँव के मालूम भऽ गेलै। हाँ से से ये धोखी नहीं बुझैया से ये धोखी नहीं बुझैया। छोड़ ने दियौ आब जे भऽ गेलै से भऽ गेलै। जे भऽ गेलै केकरा हम नहिरा के रास्ता नहि देखली तऽ फेर की नहि ई एतऽ आबि कऽ चौतरी बनैया ई। आई आई अब घर के बात वो नहीं कहते, यहाँ घर के बात हम नहीं कहबे, अपना घर के बात तो केना होती। अहाँ सब कहियो, हमरा सबके नियम में नहीं है। हमार सबके सास केना केना कुटि के रखे, केकरो पता है नहीं है पता। घर के बात लोग नहीं कहे। यहाँ से धकर भी के कहाँ मारने। हाँ तो तोरे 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 मारी है, तोरे आई हमरा पकड़ा हाथ उठेलिए। तो कला बजे छ 17 ठमा लबरी कह के साई के कहबा त थुइर देता बढ़िया से। आई तक हमर सास हमरा मारलो है ना, अहाँ के छी मारे वाला। आई आई का क्या कहिए दल की तो कथी भ गेलै ओना तो तो यहाँ अपना। हां चुप, बेसी नहीं आवा, सुसुर सुर मुरमुर करे। कथी के हल्ला होइए और भैंसियो नहीं भाग जाए। वैसे भाई बड़ छले पुतहुआ बड़ चिकन है, ये खेत में नहीं आबैया, चौखरी जमबाबैया सब आदमी ला। ये काकी अब काका के बात सब नहीं मालूम है तो कला कहै छी है। कौन बात नहीं मालूम है कहते तब ना मालूम हेतै। वे है ना यहाँ के जे पिटली से बात सबके एकरा सबके इहे कह देने है। नहीं नहीं बाबू के मार दू my मारवे कल की बात त गला मारे जी। तोरा कहे के कौन जरूरत छलेगा? अरे बा केला नहीं कहतै। आई घर में जे मार खाइ छा पूरा दुनिया जन और बढ़िया बात है। कथी हमरा कारण से कहै जे 50 बाजी मौगी नहीं मार नहीं मार तो यो छाती पर लाधा के खा। ओतबे बात नहीं है, मारे है मारे है वो बात अलग है, ई बजे है सब तेर कहि हैं एक बात। आ दोसर बात, अहाँ 6 महीना भ गेलै एगो साड़ी जे कहने रहियै आनि दियाला रुसल रहियै, अनलियै जे साड़ी रहे बेकार तो हम खदिया खुनि के घर ने गारि देलियै। अब तै बात के अखने उखाड़े है, कोन उखाड़े के जरूरी है? आगे मौगी के मतलब हम साड़ी लाइब देलियो तोरा, तोरा नहीं पसंद भेल, तू माइट खुइन के खदिया तर में गाड़ देली। बुढ़िया अपने ठीक नहीं है क्या? दिमाग ने तोरा पहले कहे के चाहिए हमरा, तब तो बुढ़िया को छान कर देती मारते मारते। अब ये केना कह दी अहाँ के? काकी के सम्हारा बुझला ना, कनिया बढ़िया बनी लागा उनटले ओकरे खइन देती बुढ़िया। ओकरा दिमागे नहीं। आ तोरा तते दिमाग हो चलक झरे हाथ ले कटला है। तोरा जे मारे है त तू नहीं ओकरा मारी छ तब की कहियो। हमर बाबू मौगा है तो कथी मारतै? आकर्षण के बुढ़िया है जितनी नहीं देत होते काका। ये कमजोरी है हमरा। ऐसा बढ़िया चूड़ी पहनला हाथ में आ तू रे कह के चूड़ी पहनला ला पिन कहले आरो केला पिन का दै छी तहु भैया त नीके बात कहले कि खराब कह देले। ए ओकरा सबके नीक बिजाई कुछो नहीं मालूम रहे। हां एकरा घर के मामला में जे बजबी ने त उनटले मार खा ले, ओइसे बढ़िया बजबे नहीं कर। छोड़ू जाओ घास करूगा पूरा। आई ये ठीक बा, यम के कहे यहाँ के घर वाली का मारे मारलक ये चपले चपले।